असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, अनुगति गति तुहु पाया। सुआइत काली आ मिथिला से विमुख भऽ कऽ चलि गेली। भनसो घर में हमरा कनि चैन भऽ कऽ रह देब कि नहि? ए ये हम तऽ अहाँके नीके बात कहऽ एलहुँ हेँ, अहाँके किया ना कबाउछ लागि गेल? तऽ लागत नहि, अहाँ जे भरो दिन अपन ओ भिखमंगा दैबा के नचारी सुनबैत रहै छियनि तऽ हम अहाँके एको बेर रोकऽ जाइ छी? हे, अहाँ रोकै की जाइ छी, हमरा तऽ बात बात पर टोक दै छी। हैं, आइ तक हमरा मुखड़ा छोड़ि कऽ कहियो अंतरो गाबऽ देलहुँ? अंतरा आयत तहन ने गायब। अहाँ अहाँके मुखड़ा छोड़ि अंतरा अबिते नहि अइ तऽ अहाँ गायब कतऽ? तऽ से एको बेर पलखैत दैतहुँ, अहाँ हमरा अवसर दैतहुँ जे हम पूरा अंतरा गाबि लैतहुँ, तखन अहाँके जे मन फरिता से कहितहुँ। जैतियै लिअ एक दिन। सेहो थाहि कऽ देखने छी अहाँके मुखड़ा के, अहाँ बेर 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 गबैत रहै छी, आगाँ बढ़िते नहि छी। जेना पहिने ओ कैसेट रिकॉर्डर में जे रील फंसि जाय तऽ ओ एके लाइन के बेर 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 घसनी लागि जाइ छलैया, तेना जहन नहि हमरा देखल जाइया तखन जाकऽ टोकि दै छी। से शास्त्रीय संगीत के मर्म बुझबै अहाँ तखन ने। अरे ओ तऽ अहाँके माथा पर से बहि जाइत हैत। अरे शास्त्रीय संगीतक मर्म बुझे वाला के लेल ओकर सुर, ओकर राग, ओकर लय के ज्ञान ओकरा बुझऽ पड़त। अरे ई तऽ सरस्वती के वीणा से निकलि कऽ आ महादेवक ई देन छनि जकर साधना सँ। हे, बेसी ज्ञान बघारनाइ बंद करू आब। मुड़ी कटै काल जे छागर के घी घिएनाइ के राग बुझैया से लोग अपना आप के बड़का गवैया बुझैया। एहने ठाम एकटा कहबी छै जे महींस के आगू बीन बजाओ आ महींस जायत। हे, कहि दै छी, अपना आप के काबिल आ हमरा ढहलेल बुझि कऽ बात बजनाइ बंद करू। बेसी अपना के काबिल बुझि रहल छथि, गवैया छथि। भनसा घर में पैस कऽ बेसी बकर बकर नहीं करू, नहीं तऽ कहि दै छी। नहीं तो मौगी के सबटा शस्त्र के बंकर भनसे घर में रहे छी। से बुझल है हुजूर, से बुझल है। हम तै जहन एहि घर में अबै छी तऽ पूरा शाकांत रहै छी। तहन एहि घर में आबि कऽ हमर माथा क्या भुका दै छी? अरे ओ भैरवी गान के जे समय अहाँके छलै ने से कनि हमरा उटपटांग लागल। भोजन बनेबा काल आ भैरवी गान अनसोहाँत लागल, तैं कनि हम बीच में टोकि देलहुँ। फेर वएह अनटोटल बात। यौ, अहाँ हमरा गोसाउनी गीत गाबऽ से टोकि देब? अहाँ अलर बलर गाबी तऽ बड़ नीक आ हम गोसाउनी गीत गाबी तऽ अधलाह। अरे गाबू ने, मोन से गाबू, मुदा अपना मिथिला में कोन गीत कखन गाबी तकर तऽ एकटा विधान छै ने ये। हैं, आकि खाइत गीत हगैत पान, ओहि मनु के कोनो ठेकान कहल जेतै? हे, बड़ भऽ गेल आब उपदेश। कहलकै जे घुसकोल चटिया के गत्ता मोट, अपना गानि मुड़ी के ठेकाने ने आ चलला है हमरा उपदेश देबा। एकरे कहै छै बारीक पटुआ तीत। हे, दिल्ली रही की गाम, समाज में लोग कोनो काज हमरा से विचारि कऽ करैया, मुदा अहीं के नजर में हम आकर्मक छी। से अहाँ की छी आ नहि छी हमरा केओ पूछा आबे तखन ने। लोग यदि समाज के लोक अहाँ से राय लऽ कऽ कोनो काज करऽ लागल तऽ भऽ गेलै। जेना अहाँ अपने दिशाहीन छी तेना ओकरो सबके मति भ्रम कऽ कऽ दिशाहीन कऽ देबै। हाँ यौ, भेड़िया धसान बुद्धि वाला मनुख सब तऽ सबके भगवाने बना देने छन, आसाराम के, राम रहीम के आ निर्मलबो बाबा के सब भगवाने बुझै छन। ए हो, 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 ये कखनो तो हमर बात बुझबाक चेष्टा करू ने। हाँ? अपने से अपन दोही के अम्मत किया करै छी? हैं? जे मन फुराय से करू। हमरे मोन बता छल जे चललहुँ कोयला के साबुन लगबै ला। हाँ हाँ जाओ और अपन जरलाहा मोन के साबुन लगा के साफ करूगा। कोयला उधरो नो मन साफ लगा। हाँ? बुझा के कोशिश करती काम। आज जे मन फुराय से अहाँ करूगा। तो भोले शंकर। आहा। अपना हन कारी मोन छन आ साबुन आ ई के गप करी छ। कथी भैरवी कहै छलखिन हँ नहि बुझलियै। पूछिए लै छियनि जाकऽ। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घर में किछु नहि देखै छी। बान्हल बसहा घासुन खाइया, डोरी पकड़ नम्बै छी। डोरी पकड़ नम्बै छी सदाशिव, घर में किछु नहि देखै छी। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घर में किछु। चाह पीब? अपना जो चाह पीबऽ के मन हुए तो बनाओगा, हमरो ला ओहिमे एकटा सीधा लगा देबै। एही बात पर हमरा देह में खौंत फूकि दैया जे हम प्रेम से स्नेह से अहाँके पूछै एलहुँ जे चाह पी, तऽ अहाँ ओहू में लगलहुँ टेढ़ियाल बात करू। हम अहाँके कोनो आज्ञा के तिरस्कार करब से सट्ठा नहीं अछि हमरा। अपने जे कहब सब सिरोधार छै। हमरा आब इच्छा नहीं है चाहक, आ ने हम अपना ले आब जाइ छी बनबऽ, आ अहूँ ले आब सीधा नहीं लागत। अब लैत रहू मलगोबा। हर हर नहीं घर चरखा, तुर सुत बाटल नहीं अछि बाटल डोरी। पैंच उधार कतहु नहीं भेटल, पैंच उधार कतहु नहीं भेटल, नहीं अछि दाम कौड़ी, माला गाथू हे गौरी, माला गाथू हे गौरी। बम भोला के अनमोला के पहिरायो। लिया चाह पीबू। अब फेर कोनो टेढ़ियाल बात नहीं शुरू करो, कल्ले मच्चे चुपचाप पीबू चाह। एना बिन दांत वाला जकाँ सुरसुर कऽ कऽ किया चाह पी रहल छी? यौ, हम अहाँके किछु पुछलहुँ हेँ, जवाब किया नहि दै छी? हे सरकार, हम अहाँके ने आग चली ने पाउच, दुनू चलनाइ में नहीं बनैया। हे सरकार, हम ठानि लेलहुँ जे अपने जतबे आज्ञा करबै हम ओतबे करबै। फेर वएह नाटक। आयो, अहाँ कहिया हमर कहल में चलऽ वाला लोक छी? फेर वएह नाटक शुरू कऽ देलियै। ये सत्य तऽ ई छै जे हम आइ तक अहाँके आज्ञा के विरुद्ध एकटा कोनो कार्य नहि केलहुँ। अहीं कहू, आइ तक कोनो घर में एहन काज भेल जे अहाँके मर्जी के विरुद्ध भेल हो? अच्छा, हम जे कहै छी सएह काज अहाँ करै छी? हाँ। तऽ हम अहाँके एकटा काज दऽ रहल छी, से अहाँ करू ग। ठीक छै, अपने के आज्ञा शिरोधार सरकार, जे आदेश देबी। एखने अहाँके सबटा कहै छी, अहाँ पूछब आ हम नहि बाजब। अच्छा कहू तऽ, भोरे भोर लोक कोन गीत गबै छै? प्राती। आ जखन जाँत चलबै छै? जाँत चलबै काल लगनी, आ नेना के सुतबै काल में निनिया, फेर सोहर, डहकन, बटगवनी, एहि तरह से अलग अलग अवसर के बहुते गीत सब छै मिथिला में अपन। तहिना झिझिया, झरनी, सामा चकेबा, हाँ, डोमकछ, सबटा की जटा जटिन, जटा जटिन सबके अपन समय निर्धारित छै, कोन गीत कखन गायल जाय। ई तऽ नहि ने हेतै जहन चुमाओनक गीत चलैत रहतै तहन केओ समदाउन गाबऽ लगतै। यौ बुझलहुँ तऽ अहाँके यह जे आदत अइ ने जे बात के घुमबऽ लगै छी, एहि पर हमरा ज्वारि उठैया। अहाँ एकटा बात के जवाब सीधा नहि दऽ सकै छी, 10टा जवाब देबऽ लगै छी। अच्छा एकटा गप कहू तऽ, भनसा घर में अहाँ कोन गीत गबै छलहुँ हेँ? गोसाउनिक गीत। आ प्रश्ने पूछैत रहबै कि जवाबो भेटतै हमरा? गोसाउनी गीत। अपना सबके घरक कुलदेवी काली छथि तैं एकरा गोसाउनी गीत कहै छियै। मुदा ई गीत के रचना कखन बाबा विद्यापति केने छथिन से बुझल अछि? अरे युद्ध लड़बाक लेल उद्यत सेना सब लग में ओ भैरवी गान लिखने रहथिन, हाँ, जकरा लोक ठाढ़ भऽ कऽ हाथ जोड़ि कऽ ओ मंगल गान करैया, भैरवी गान करैया, जाबू सफलता हुए। अहीं कहू तऽ, भनसा घर में अपैत आफत अवस्था में अहाँ एहि गीत के गबैत रहै छी, ई उचित अवसर भेल? ओ तें अहाँ हमरा दूसऽ लगलहुँ। आब बुझलियै, से फरिया कऽ कहितहुँ ने। ये हमर बात अहाँ बुझहो के लेल तैयार रहबै तखन ने, बुझऽ के कोशिशो करबै तहन ने। हम जहाँ किछु बजै छी तऽ अहाँके मिरचाइ लागि जाइया आ ऊपरसँ आमिल पी लै छी। अच्छा बुझलहुँ, अहाँ बड़का विद्वान छी आ हम आमिल पीने छी, मुदा अहाँके क्या मिरचाइ लागि रहल अइ? ए तऽ की करू तऽ, हैं? हमरा मुँहसँ मौध टपकैया आ अहाँ भऽ गेल छुछ के ढक बड़ाई। जाउ हाथ पैर धो ग, हम खेनाइ लगबै छी। बैसू ने। किया? कनि मुस्कुरा दियौ। की छै, भात दालि के कर? हो ये, अहाँ सोन तऽ छियै, मुदा जखन मुस्कुराइ छियै तऽ बुझू जे सोना में सुगंध आबि जाइ छै। जाय दिया, आब बैसने काज नहि ने चलत। अही भाव लए तऽ हम एते तपस्या करै छी। झनकी काका रुसनी काकी पहले झगड़ा ना मैनी। रूस फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम अलबत्ते।